नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि राम नरेश प्रसाद जी। राम नरेश प्रसाद शाह जी जनकपुरमे कहियो एकटा मधेशवादी नेताके रूपमे पहचान रहनि तऽ कहियो व्यापारी नेताके रूपमे। जहिया ई जनकपुर उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष बनलै तहिया बुझाइ जे अहाँके अध्यक्ष मने ई जखन ओ निकलै छलखिन हेँ घरसँ, पैदले घरसँ निकलै छलखिन हेँ आ ऑफिस पहुँचै छलखिन हेँ, घण्टो ऑफिसमे काज केलहुँ। हँ, एहि प्रकारके छवि छलैए। एखन जनकपुर उद्योग वाणिज्य संघक चुनाव क्रम छै। एहि क्रममे जनकपुर उद्योग वाणिज्य संघक चुनाव आओर समसामयिक विषयमे हुनका सङ्ग बातचीत करै छी। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, नमस्कार। एहि चुनावमे अपनेके भूमिका की छै? ई चुनावमे कोनो भूमिका हमर नहि छै। हमसब एकदम सुप्त अवस्थामे भऽ गेल छी। कोनो सब अबै छै लेकिन कहीं कुछ न है। जे सक्षम उम्मीदवार है तकरा हम आग्रह करै छी कि और जे मतदाता छथि, जे व्यापारी छथि, से उनका अपना मन के लायक स्वतंत्र छथि, ओ जिनका मत होई उनका दे के जिताबो और वो बढ़िया से उद्योग वाणिज्य संघ में काम करे, से है हमरा इच्छा है और कुछो ना। चुनाव के समय में पूर्व अध्यक्ष जी सबके एकटा छलफल के लेल, कोनो विमर्श के लेल ओहू रूपसँ अपनेके बजाओल जाइ छै कि नहि अपने सबके? एहिमे कोनो छले फल नहि होइ छै। अच्छा। उद्योग वाणिज्य संघमे कोनो छले फल नहि होइ छै। एहिमे कुछ आदमीके ग्रुप है, ओ सब चीजके हायर कऽ लै छै। अच्छा। आओर ओकरे सब अपनेमे सब चीज कयलक आओर बुझलक कि हम ही सक्षम छी, से होइ छै आओर कुछो नहि होइ छै। हम ही सक्षम आओर छी, हम ही सक्षम छी, हम ही जे करबै उद्योग वाणिज्य संघमे होतै, लेकिन ओ बात मिथक छै, ओ कोनो खास बात नहि। ओ व्यक्ति के छै जे सब चुनावमे एहिना करै छै? अहाँ ओ उद्योगे वाणिज्य संघ के चुनाव में एना करै छै से बात न है। ओ सब जगह प्रेजेंट है। चाहे क्लब के चुनाव हो तो ओठिया प्रेजेंट है, वार्ड के चुनाव हो प्रतिनिधि के तो ओठिया प्रेजेंट है, अहाँके संसद के लागी चुनाव हो तो ओठिया है, वो अहाँके विधानसभा के लागी चुनाव हो, स्थानीय मध्य सरकार के लागी चुनाव हो तो ओकर सक्रियता अहाँ सब देख करके अपन मने जान जेबै कि ग्रुप कोन है। के छै ओ ग्रुप? ओ पूरा एक आदमी रहै छै कि ओहि ग्रुपमे 8-10 आदमीके ग्रुप छै? ओहि ग्रुपमे 25-50 आदमीके ग्रुप है। अच्छा। ओहिमे 2-4 आदमी ज्यादा सक्रिय है, जे गोप्य मीटिंग कयलक तऽ सबके बोलेलक, सबके खंड खंड कऽ के सबके बुला करके सबसे अपन विचार कयलक, होटलमे जाके खान पीन कयलक। पहिले उद्योग वाणिज्य संघके छलैए, पैसा खर्च नहि होइ छलैए, व्यापारी सब जबरदस्ती ओकरा कहै छलैए अहाँ अध्यक्षमे लड़ियौ, अहाँ जितबै। आब अध्यक्षमे लड़े लागी लोग कर्जो ले करके 25-50 लाख खर्चा करै छै, तऽ जे खर्चा करै छै से अर्नो करतै, और जे एहिमे दलाल सब है तकरा 1 महीना 2 महीना भोज जाग जाइ छै, होटलमे खूब लीकर चलै छै और ओहिमे मदहोश रहै छै। अच्छा, ई चुनावे भरि रहै छै कि सब दिन ओकर सबके लीकर चलिते रहै छै? कोई ने कोई ग्रुप ओकरा लीकर के भोज दैते रहै छै। अच्छा। चाहे वो प्रतिनिधि सभा के होय, चाहे वार्ड के होय, चाहे क्लब के होय, कोनो ने कोनो चुनाव होइते रहल, होइते रहल और पूछ ओकरा पाछ होइत सबके रहल। भोज भात सब दिन चलते रहल। अच्छा, अपने एक बेर जहिया चुनाव में लड़ल रही तऽ एकटा कोमा ग्रुप कहिके कहने रही, वएह कोमा ग्रुप छै कि? उहे कोमा ग्रुप है, अभी तक नहीं कुछ बदललै है और नहीं आगे जाके बदलते। उहे कोमा ग्रुप है, ओकर स्वरूप बदलि गेलै। अच्छा, मने छलियै पहिले 5 आदमी, आब भऽ गेलै 10 आदमी, 10 15 आदमी, 15 आदमी, जी जी, एना भऽ गेलै, स्वरूप बदलि गेलै। अच्छा। जे ओहि टाइममे बालकालीमे छलियै सेहो आजकल जवान भऽ गेलै, जे ओहि टाइममे किनका जवान छलैए सेहो प्राउड भऽ गेलै, आओर जे प्राउड छलै से तऽ रिटायरे भऽ गेलै, कते आदमी स्वर्गे सिधारि देलकै। तऽ ओहिमे किछु लोग अइसन है जे सब खेला करै छै, आओर उद्योग वाणिज्य संघके ओहिठिया ओ एगो कमीशन एजेंटके रूपमे खड़ा कऽ देले है। अच्छा। व्यापारी के लागि कोनो काम करवाइ नहि होइ छै। टोटल व्यापारी से जाके पुछबै तऽ अहाँके ओ व्यापारी बतायत नहि, रामनर जी के टाइम में ठीक छलैया, ओहि टाइम में केकरो पर कोनो दबाव नहि छलैया, प्रशासनो ठीक छलैया, बाद बाकी तऽ देन लेन करू काम अहाँके ठीक है, नहि देन लेन करू तऽ खुफियागिरी होइ छै। जी, ओहि पर खुफियागिरी वाला बात पर एबे करब, लेकिन एकटा ओहि समय के एकटा प्रसंग बड़ा चर्चा रहल है। अपने कहली कोमा ग्रुप, ओ सब दऽ देने रहे भोमा ग्रुप, जे अपने ओकरा सबके एक्सपोज करै छलियै, जतऽ ततऽ बजै छलियै, ओ की रहै से कनि क्लियर कऽ देल जाउ दर्शक सब जे नया युवा सब आयल। एगो देखू कोमा ग्रुप के है, तऽ कोमा ग्रुप वाला जे होइ छै, कोमा एगो मदहोश हो जाइ छै, बीमारी हो जाइ छै, ऐसन होइ छै कि ओ काल्हि नहि, ओकर साँस तऽ चलैत रहै छै, शरीर के गतिविधि तऽ रहै छै, लेकिन ओकर दिमाग नहि चलै छै। तऽ जभिये साँझ होइ छै और ओ खैलक पीलक तऽ ओ कोमा में चलि गेल, तखन के बाद में ओकरा दिमाग काम नहि करै छै जे हम काम कऽ रहल छी, जे ग्रुपबाजी कऽ रहल छी से हम अच्छा के लागि कऽ रहल छी कि बुरा के लागि, ओकरा सोचे हेरा गेल रहै छै। तऽ भला बुरा ओ सब चीज करैत रहै छै और ओ कहै छै हमही टिटही जेना आसमान के रोकले छी, और तही में लोग लागल है, उम्मीदवारो ओकरा पीछे पीछे घूमैत रहै छै। ओकरा बुझाइत रहै जे बड्ड वोट है, एना बड्ड ओना। वोट है। अच्छा, ओ फेर दोसर जे ग्रुप ओ सब नाम रखने रहै भोमा ग्रुप, ओ की रहै? तऽ भोमा के की अर्थ होइ छै अहाँके कि अहाँ आजकल चाहे कतौ कोनो मीटिंग करू, कोनो पूजा पाठ करू, तऽ आप पहिले जेना एक जगह बैठ करके पंचायती के रूप में पहिले जे गांव घर दुनिया जहान दलान खरिहान में सब जगह होइ छलै तेना आब नहि होइ छै। आब ओकरा व्यवस्थित कऽ के कुर्सी टेबुल लगेलक और आगे जाके एगो भोमा लगा देलक कि आवाज ब्रॉड होइत रहे। तऽ ओ तऽ जनै राम नरेश जी कुछो बोलते तऽ हुनकर आवाज एकदम ब्रॉड है, बहुत आदमी सुनते, बहुत आदमी बोलते, ताहि लागि ओ भोमा ग्रुप के है। कारण ओकरा सच्चाई अवगत हम करैए तऽ सच्चाई के ओ सामना कऽ नहि सकै तऽ ओ भोमा के है। और हम उनका सबके जे साँझ में 10 बजे राति के बाद में जे ओ कोमा में चलि जाय तभिए ओकर सबके मीटिंग शुरू होय। तो ओहिमे व्यापारी के कोन जायज न जायज होते से तऽ सोचन शक्ति ओढ़ा गेल रहै छै, खाली खाओ पियो मौज करो, जनता जाय भार में। जी अच्छा, अपने एकटा बात कहलियै जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के आब जे पदाधिकारी सब होइ छै ओ सब ओहिसँ बेसी अहाँके दोसर ठाम कंसंट्रेट होइ छै, व्यापारी के केना माल पकड़ाओ कोना छूटो, अनौपचारिक बातमे अपने कहै छलियै, ओ की छै अपनहु सबके कार्यकालमे होइ कि आब एना हुअ लगलैए? हमरा कार्यकालमे हमरा से जे पूछै छी तऽ उद्योगी व्यापारिए से पुछियौ, हमरा कार्यकालमे कोनो आदमी के गलत ढंग से पुलिस नहीं पकड़े, नहीं कुछो करे, और सब कम से कम हमरा कार्यकाल में स्वतंत्र व्यापार कलके। कते एते प्रसंग हम बताबी। एक बाजी के प्रसंग की है कि यहाँ के एगो मसूरी और मसूरी के दाल बांग्लादेश निर्यात होइ छै, तऽ बांग्लादेश के व्यापारी के 2 कंटेनर माल अहाँ के पथलैया में उतारि लेलकै। ओ चारू बगल घुमि गेलै, कहीं ओकरा शरण स्थली नहीं मिललै और नहीं कोई ओकरा तैयार भेलै ओ माल के ला दिए लगे। तो एक दिन हम बैठल रही एगो गल्ला व्यापारी लग, ओहिठिया चर्चा छिल गेलै, एना एना माल पकड़ि लेले है तऽ ओकरा छोड़बे नहीं करै छै। तो हम कहली तऽ बायाँ दायाँ हाथ के खेल है, ई तऽ तुरंत छूट जतै, तऽ केना? हम कहली ओ हाकिम के तोरा पास में टेलीफोन नंबर ह? तऽ है। तऽ हम कहली टेलीफोन लगा दे तऽ हमरा, तऽ टेलीफोन लगा देलकै। तऽ हमर सब आजल हेलो, तऽ हम कहली म जनकपुर उद्योग वाणिज्य संघको अध्यक्ष हुँ, मलाई चिन्नुहुन्छ? तऽ होइन हजुर चिन्दैन। हम कहली तपाईँ 2 ट्रक मसुरी उतार्नु भएको छ? तऽ हो उतारेको छु। हामीले तपाईँले एउटा कुरा थाहा छ किन उतार्नुभयो? त इन्डियन मसुरी त्यो स्मग्लिङ गरेको छ। त हम कहली एउटा कुरा तपाईँले थाहा छ? त के कुरा भन्नुहुन्छ? हामीले नेपाल गभर्मेन्टको एउटा नीति आएको छ कि सामान निर्यात गर्ने और विदेशी रुपियाँ जुटाउने, त्यो थाहा छ तपाईँले? त थाहा त छ। हम कहली त नेपाल गभर्मेन्ट तपाईँ यो भन्नुहुन्छ कि नेपालले भारतबाट स्मग्लिङ गरेर मसुरोको दाल और मसुरो मगाउँछ और बङ्गलादेश पठा। होइन हजुर, त्यस्तो त छैन छैन। हम कहली हो त्यही हो, तपाईँ नेपाल गभर्मेन्टको नीति फेल गर्न चाहनुहुन्छ त हामीहरूलाई पनि आएको छ सूचना, केही यस्तो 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 हाकिमहरू छन् जुन विरोधीको बातमा लागेर, थर्ड कन्ट्रीको बातमा लागेर षड्यन्त्र गरिराखेको छ कि यस्तो नहोस्, नेपालको निर्यात उद्योग बन्द होस्। त ऊ तुरन्तै कहै छै होइन हजुर त्यस्तो छैन, तपाईँ बिल बिजक समेत पठाइदिनुहोस्, म उठाइदिन्छु। त ओकरा कहली बिल ले करके अहाँ जाउ। तऽ ओकर जे अध्यक्ष रहे से बिल लेके गेलै और तुरन्ते ओकरा छोड़ि देलकै। हमरा टाइममे हम केकरो कहै छलियै तऽ एको नया पैसा ओकरा खर्चा नहि होइ छलै। हमरा रिक्शो लागी ढुआ नहि खर्चा होइ छलै ओकरा, नहि हम पान खाइ छी, नहि कसैली खाइ छी, तऽ बाद बाकी तऽ कुछो बाते नहि छलैए। आओर कोनो हाकिम हमरा से एते प्रेम करै छलैए जे अहाँके एगो वाक्य बतबै छी। एगो एस पी छलतन तऽ हमरा बोलेलक, हजुर बेलुका आउनुहोस्। तऽ हम गेली ओहिठिया तऽ हमरा डी एस पी हुनका डेरामे पहुँचा देलक। तऽ बिहान होके गेल रहे, सवेरेके टाइम रहे, करीब 10 बजैत रहे। तऽ ओ पूजा पाठ करैत रहता। तऽ खुनते ओ आदमीके आदेश देलकै हमरा लागी ड्राई फ्रूट्स दुनिया जहान और एक ठो लीकर ओहिठियान धऽ देलकै। अच्छा, तऽ हम कहलियै लीकर मने अपने दारू के कहि रहल छी बेर बेर? लीकर अनेक प्रकार के होइ छै। अच्छा अच्छा। पेय पदार्थ होइ छै। तऽ हम कहलियै तपाईँ यस्तो किन गर्नुहुन्छ? और ओही टाइममे एगो महत्वपूर्ण नेताके फोन आ गेलै, तऽ ओकर फोन ओ धऽ देलथिन। तऽ हम कहलियै किन राख्नुभयो, त्यो त मान्छे राम्रो हो। होइन के राम्रो हुनु, हजुरको कुरा मलाई राम्रो लाग्छ, यहाँको सिडिओहरू पनि हामीहरू पनि प्राइभेटमा सेनाको हामीहरू सबै कुरा गरेर राखेको छु। त हो राम नरेश त सद्भावना पार्टीको हो, तर खरो कुरा गर्नुहुन्छ, उहाँको बातमा सत्यता हुन्छ, त्यसैको चलते हजुरलाई बोलाएको, यो स्वागत गरेको, त्यस्तो नठान्नुहोस्। तऽ ऐसन ऐसन बात रहे। हमरा प्रशासनो सबमे हम लोकप्रिय रही और हम जे आवाज उठैयै ताहिमे राष्ट्रीय पार्टी सबके जे नेता मधेशवादी रहे, जकरा ओ सब वैल्यू नहि दै, तकरो बादमे वैल्यू देके कुछ कुछ पद मिले लगलै। तऽ ओहि लिहाज से और हमरामे बनियौटीवला विचारे नहि रहे। हम एगो किसान रहे और मधेसिया नेता रहे और केकरो से लेन देन हमरा नहि रहे, तऽ हमरा कोनो डरे नहि लागे। अच्छा, एखन फेर की होइ छै? अहाँ सबके तऽ किछु तऽ पता है, एखन केना होइ छै? हाँ एकदम। अभी अहाँके देखियौ, सबसे हमरा टाइममे की कऽ देलियै कि सदस्यता फ्री कऽ देलियै। तऽ सदस्यता फ्री करैके अर्थ हमर की रहै कि ज्यादे से ज्यादे लोग सदस्य बनतै तऽ ज्यादे से ज्यादे उद्योग वाणिज्य संघ के पैसा आतै। तऽ और सदस्यता शुल्क ओहि टाइममे 200-400 500 रुपया रहे, उहे अबै, कहीं कुछो रुकावट नहि रहे, तऽ ओ अबै और काम चलै, कोइ बाहरिया आमदनी नहि रहे। लेकिन एहि बीचमे की भेलै, चुनावो लड़ै तऽ 1000 2000 एना शुल्क रहै और ओहिमे भऽ जाइ। आजकल शुल्क है 55,000, 50,000, 25,000, सदस्य सबके 20,000, 22,000। तऽ विचार करियौ, जे आदमी लाखों खर्च कऽ के जतै से तऽ कुछ ओहिठाम जाके कमाए लागी चाहतै। जी जी। और बिना कमेला से नहीं होते। अभी अध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष, उपाध्यक्ष ई सबके कार्यकारिणी सदस्य के लागी चुनाव लड़ै छै, तहूमे भयंकर खर्च हो रहल है। जी जी। अहाँ हमर बात गलत हो तऽ जे सजाय देब से कऽ लेब। अहाँ साँझमे जा करके होटल होटलमे सर्वेक्षण कऽ लियौ। जी, सबमे भीड़ रहल। और सब जगह देखबै उहे चेहरा है। हाँ। कुछ ग्रुप एकरा साथे बैठल है, कुछ ग्रुप ओकरा साथे बैठल है, लेकिन बैठल है। बैसल रहै छै, मने प्रचार प्रसार के नाम पर जे छै से होटल हाँ हाँ, और केकरो से कुछो नहि होइ छै, खाली भर में एगो पैदा कऽ देले है जे वोट हमरे लगे, वोट हम ही तोरा दियबौ तऽ देतौ, नहि दियबौ तऽ नहि देतौ, नहि जीतबे, कतनो वोट होतौ तऽ नहि जीतबे। और ई सब चुनाव के दिन में कंप्यूटर लेके बैठल रहै छै, कोन आदमी वोट देलकै और कोन आदमी नहि वोट देलकै, के अलै और के नहि अलै। तऽ जे अलै ठीक है, और जे नहि अलै तकरा प्रॉक्सी वोटर खड़ा करके ओकरा वोट दिला दै छै। जी जी। कंप्यूटर से सब चीज एकरा सबके। तऽ ई सब खड़यंत्रवादी काम करैत रहै छै, गैर विधानके काम करैत रहै छै। ओहिठिया तऽ हमरा नाम ओते याद न है, अहाँ सब अपने चुनावो दिन जेबै तऽ ओकरा सबके गतिविधि देख के अहाँके पता चलि जायत कि फलना जगह कंप्यूटर रखले है। जी जी, ए से पता लगा जे मने के वोट कोन वोट में खसेलक तकर सेहो ओ सब हाँ, उहे ओकरा पर नजर रखले रहै खुफिया छै। कैमरा। खुफिया कैमरा रखले रहै छै। और अंदर से जे जहाँ वोटिंग होइत रहै छै तहाँ जे प्रतिनिधि होइ छै अध्यक्ष के उपाध्यक्ष के, तेकरा द्वारा एकरा खबर प्राप्त होइत रहै छै, फलना एलै फलना नहि एलै। कारण ओकरा तऽ जे जाइ छै तेकरा वोटर लिस्ट उनटा के ओकरा लगेलक तऽ के नहि आयल से तऽ मालूम रहै छै ओकरा, तऽ अंदर से ओकरा खबर होइत रहै छै। जी, मने एहि प्रकारसँ जे छै से चक्रव्यूह रचना कैले। अच्छा, तऽ ई तऽ ई चुनावके तऽ आचार संहिता विपरीत पूरे भेलै। पूरे विपरीत है, लेकिन ओकरा विधि सम्मत करै छै, ताहि लागि विपरीत नहि बुझाइ छै लोकके। तऽ ओहिके लेल अहाँ सब पूर्व अध्यक्ष सब एकरा विरोध नहि करै छै? कोनो पूर्व अध्यक्ष अपन दायित्व नहि निभा कर रहल है। हमहूँ नहि जाइ छियै, प्रकाशो बाबू नहि जाइ छथिन, और जे एक दूगो है से तऽ ओहि खेला में लगले है, ओकरा जाके जरूरते नहि पड़तै। ओकरा जायके जरूरतो नहि पड़ै छै, और ओ सब ओहिमे लगले है। और 2 4 गो 5 गो 7 गो अध्यक्ष तऽ स्वर्गे सिधारि गेलै। और अहाँ जे कनि सर्वेक्षण करबै ने तऽ अहाँके पता चलि जायत कि कोन भूतपूर्व अध्यक्ष सब एहिमे लागल है। अच्छा, ओकर नाम खोलऽ के जरूरते नहि पड़त। हाँ, खोले के जरूरत कनिके नहि पड़त। इम्हर उम्हर घुमबै तऽ और पता हमरा सबके उम्र भऽ गेल, हमसब बातो बड बिरसै छियै। जी जी, सही बात, बातो बिसै छी, कोनो नाम नहि कहब, लेकिन घुमा फिरा के अपने घुमा फिरा कोर्टमे के कहिए देलियै। हम ओते चलू नहि सकै छी, नहि ओते दूर जाइ छी, नहि लोकके सर्वेक्षण करै छै, कोइ कुछो करै छै ओहिसँ एहिमे तऽ मतलब। ओ सब जे चाहतै तकरे तऽ जिता सकैए। तऽ जितबे करै छै, ताहि लागि ओकरा सब लग भीड़ लागल रहै छै ने कैंडिडेटके, ताहि लागि तऽ ओते भोज खियबै छै। ए भोज के कारण इएह छै। उहे छै अच्छा। कि ये चाहते तऽ हम जीतब और नहि चाहते, अपन काम पर भरोसा नहि करै छै। अच्छा, एकटा बात कहै छी, जखन चुनाव जीत जाइ छै तऽ एहन बात सब एलै, उम्मीदवारो सब कहलकैया जे आब जे छै से एहि बेरके घोषणा पत्रमे अधिकांश देखल गेलैया जे प्रहरीके दलाली बर्दाश्त नहि करब। एकर अर्थ हम नहि बुझलियै, अपने की बुझलियै एकर अर्थ? प्रहरीके दलाली मने प्रहरीके दलाली होइ छलै से पहिने, से कहऽ चाहलियै की छै? एक दिन मीटिंग होइत रहै उद्योग वाणी संघमे, ओहिमे DIG आयल रहतनि, SP साहब आयल रहतनि, CDO साहब आयल रहतनि, काठमांडू से प्रतिनिधि आयल रहलै। तऽ सब आदमी अपन अपन बात रखलकै। हम अपन बातमे ओहिठिया की कहलियै, पहिले तऽ एउटा दुईटा घुमुआ हुन्थ्यो बजारमा, अहिले तऽ 5 गोरा 7 गोरा घुमुआ भएको छ। तऽ अब तऽ 1-2 गोरासँग मिलाएमा भइहाल्थ्यो मान्छेको, अब तऽ 7 ठाउँमा मिलाउनु पर्छ। तऽ ओहिके बादमे 1-2 वर्ष तक घुमुआ अयबे नहि केलै बजारमे। तऽ आब अहाँ साँझमे जा करके देख लियौ बजारमे, दिनमे जाके देख लियौ कते घुमुआ घुमै छै, आ दोकान सब बैसले रहै छै, और हाँ। बैसले रहै खुला छै, रूपसँ ओकरा कोनो और ओकरा डर नहि छै। तमाम गतिविधि मालूम रहै छै, तमाम। जी अच्छा, ई लाइन जे छै मने सामान केओ अनै छै तऽ एहनो बात सब एहि बेरके चुनावमे एलैए जे सामान अनै छै तऽ पुलिसके खबर कऽ देलक, एना छै, पकड़ा गेल, फेर मिला देलक। एहन उम्मीदवारे सब एहि बेर खोललकै, एहन पहिले नहि खुलल छलैए। अपने सबके पहिने बुझल छलै जे एना होइ छै से? हमरा सबके टाइम बहुत भऽ गेलै उद्योग वाणिज्य संघके अध्यक्षमे रिटायर भेला। हमरा सब ई बात नहि जानै छियै के करै छै, कहाँ करै छै। हमसब तऽ ई जानै छियै बॉर्डर पर सशस्त्र है, ओहिके बादमे जगह जगह चेकिंग है, बॉर्डर के नजदीक में प्रहरी चौकी है। अब केना मिलबै छै, केना की करै छै, से हम बात नहि जानै। उहे सब जानब, उहे सब जानलक, उहे सब कहलक। लेकिन अहाँ तऽ एहिठिया के कहै छी, तऽ बॉर्डर के सटि के है। काठमांडू में अबै छै 4 करोड़ को माल पकड़ाया रहे, 2टा ट्रक पकड़ाया रहे, तऽ बताउ काठमांडू में कहाँ से चलि जाइ छै? जी जी, आँय, अबै तऽ कोनो ने कोनो नाका से अबिते हेतै। हाँ, कोनो ना, और एक खास नाका 3-4 गो है। पूरब के जते है से पथलैया दने और इठरी दने पासे करैत होते, एहिठिया तऽ चौकिए है, बिना उनका एंट्री कैला नहि जाइ छै कोनो माल, तऽ वहाँ तक पहुँच रहल है। तऽ हमरा समझमे नहि अबै केना पहुँचै छै, आब तऽ उहे सब जानो। जी, उहे सब जानो, जे काम करै छै से जानो। अच्छा, एहि बेरके चुनावमे उम्मीदवार सब कतेक अपनेके प्रेशर देलक जे हमरा सङ्गे घुमि जाउ, हमरा सङ्गे काज कऽ दिअ, हमरा प्रचार कऽ दिअ, कतेक प्रेशर केलक? हमरा लग कोई आबे लागी नहि चाहै छै। अच्छा। कि ई हमरा वोट दियाबे के बदले बिगाड़ि देत। कारण जे सक्षम नहीं होते तेकरा बारे में हम कुछ कहबे नहीं करबै। और अभी सक्षमता हटि गेल है, लोग ओहि पद पर जाके कुछ दिन बेरोजगार जे है से रोजगार चाहै छै। अच्छा। अहाँ देखबै जे असली व्यापारी है से एको गो नहि जाइ छै, उद्योग वाणिज्य संघ के चुनाव लड़बे नहि करै छै। क्लब बना देलकै एगो से अपने। क्लब के रूप में है, उहे सब कोनो काम नहीं केलक, ओकरा नाम पर फर्म दर्ता रहल, उहे चुनाव लड़लक, उहे हारल, उहे जीतल, उहे अपन सब काम ई केलक। तऽ चिंता के विषय छै। चिंता तऽ हेबे करबै, लेकिन तक की करबै? व्यापारी सब जे बुजुर्ग व्यापारी सब छै, जे अपने के वरिष्ठ व्यापारी सब छै, एकरा एहि प्रकार से चलेने छै, ओहि ओ सब नहि कहियो सोचै छै जे एना केना भऽ रहल छै? उ सब कथी सोचते, कथी सोचते? मुंडे मुंडे मतिर भिंडे, प्रत्येक आदमी के दिमाग में प्रत्येक आदमी के सोच है, सबके अलग अलग विचार है। और एक ठो अभी की भऽ गेलै, एक ठो कि कांग्रेस के है, ई सद्भावना के है, ई एमाले के है, ई माओवादी के है, ताहि रूप से गांव घर से भी ओकरा मदद अबै छै। तऽ आब बहुत व्यापक भऽ गेलै। जे व्यापारी न है सेहो ओहिठिया जेकरा बैंक से ऋण लै छै तऽ एगो फार्म दर्ता करा लै छै, ओ अहाँके पैन नंबर ले लै छै और ओ जाके उद्योग वाणिज्य संघ के सदस्य बनि जाइ छै। तऽ आब तऽ बहुत व्यापक भऽ गेलैए। 4000 5000 तऽ ओहिठिया वोटर भऽ गेलैए। और ओहिके बादमे देखबै ई चुनाव खत्म होतै तऽ कोइ रिन्यूअल नहि करै छै। अच्छा। चुनाव के टाइम में बरसात के बेंग जेना सब अबै छै, अपन अपन पार्टी के उ आदमी के ओहिठिया सदस्य बनबै छै, ताहिमे लाखों रुपैआ एक एक उम्मीदवार के खर्चा होइ छै। अपन अपन सबके बना देलक, सबके पैसा तीर देलक। हाँ, सबके पैसा उहे तीरै छै, अपन अपन ग्रुप के ला करके सदस्यता बनवेलक, अपन अपन ग्रुप से खर्चा केलक, से अभी चलि रहल छै। जी, तऽ एहिसँ तऽ एतऽके व्यापारी सबके जे रूपसँ मुद्दा उठक चाही, समस्या सब उठक चाही, केना उठतै? तऽ एहिठियाके व्यापारीके अपने पत्रकार छियै, बहुत दिन से अहाँ पत्रकार छी, एहिठियाके बहुत संघ सामाजिक है जेकरा कन्हा पर ई नियम है। अहाँ देखियौ जनकपुर अंचल के जनकपुर धाम एगो प्रमुख ठाँव है, अहाँके पर्यटक क्षेत्र भी है, लेकिन कोई प्रकार के व्यापार यहाँ नहीं चलै छै, सब धाराशाही भऽ गेल है। हमसब देखै छियै लड़का के दोकान पर बैठे छी, एक एक महीना तक बोहनी बटा नहि होइ छै। तऽ कहबै खर्चा केना चलै छै? तऽ बैंक के ऋण से चलै छै, ब्याज दे के चलै छै, सम्पत्ति बिकाइ छै। तऽ यहाँके व्यापार तऽ ओनाहिते खत्म भऽ गेलै, तऽ के केकरा बारेमे कथी सोचै? एना किया भऽ रहल छै? व्यापार खत्म किया भऽ रहल छै? बोहनी किया नहि भऽ रहल छै? किया लोक बॉर्डर पर जा रहल छै? महग सामान भेलाके कारणसँ, खुला बॉर्डर भेलाके कारणसँ, वा जे छै से लोकसब जनकपुरमे बाहरके पर्यटक जे रूपसँ आबक चाही से नहि अयलासँ एना समस्या? की समस्या छै? अहाँके एगो बात बतायब, 2-4 गो बॉर्डर पर जइयौ, जे दने रास्ता है यहाँ आबे के चाहे कोनो जगह आबे के, तो एहिठिया जब एहिठिया के बिहार से सटल है, पूरब में बंगाल से सटल है, पश्चिम में अहाँके यूपी से सटल है, तऽ एहिठिया तऽ जे भी पर्यटक अतै से भारत से अतै, और ओकर रूप रंग सब मधेशिया से मिलै छै। तो ओहिठिया जब ये पहुँचल तऽ ओकरा गिद्ध जेना नोचऽ लगै छै, ओहिठिया से शुरुआत होइ छै वैध और अवैध रूप में। वैध रूप में तऽ 400-500 भंसार लेलक, और 24 घंटा के भंसार लै छै, तऽ अहाँ रातिमे राति तकमे नहि लौटबै तऽ बिहान होके भोर से भोर अहाँके फेनो भंसार कटाबे पड़त। एक दिन रहू तऽ 2 दिन के भंसार तीरे पड़त। भंसार के समस्या कारण से लोक रहै नहि चाहै छै, रहे लागी नहि, तुरंते आयल तुरंते भागल। और दोसर उ ठाँव ठाँव पर लोक सब ओकरा अवरोध खड़ा करके ओकरा से पैसा चूसलक, कोई गाइड के नाम पर चूसलक, कोई कुछो के नाम पर चूसलक। पुलिस तऽ जे पुलिस तऽ जे करै छै से तऽ ओकर काम है करे के, ओकर काम है जाँचे के, उ तऽ करक तऽ ओकरा वैध रूप में है या अवैध रूप में से तऽ उ जानो। लेकिन यहाँ जनता के कहला से कुछो नहीं होए वाला है। कहै छै अलै तऽ हम सद्भावना के जिला अध्यक्ष रही, स्थापने टाइम से रही, गजेंद्र बाबू के टाइम से रही, तो गजेंद्र बाबू के कही देखिए आप केंद्र में जो कानून बनाते हैं तो आपके लिए केंद्र वो ठीक है, और जिला अध्यक्ष है तो यहाँ तो हमारा काम चलेगा ना, यहाँ का जनता से हम प्रभावित होते हैं, तो इसलिए इस जगह का जनता को काम हम पर छोड़िए, वो जगह काम आप कीजिए। तब स्थानीय जनता के समस्या देखै छलिए। और आजकल कोनो पार्टी जे है सब केंद्रमुखी है, केंद्र के तरफ ताकलक, वो चुनाव जीत के गेल तो फेनो दोहरा के वो जनता से भेंट निकलक, तोरा की समस्या है, वो आयल हेलो हाय कहलक और चलि देलक। से बात है। तो यहाँ के समस्या अभी नहीं हल होवे वाला है। सद्भावना कहै छलिए ग्रामीण स्तर के जे ग्राम स्वराज है से आबे के चाही, राम राज्य आबे के चाही। प्रदेशो बनते तो जे जहाँ है तेकर शासन होए के चाही। अभी सब जगह जातिगत हावी भ गेलै। उद्योग वाणिज्य संघ के चुनाव में कौन कलवार है तो कलवार वोट देते, कौन सूरी है तकरा सूरी वोट देते, कौन तेली है तकरा तेली वोट देते, वही रूप से के ये माले है ओकरा ये माले वोट देते, के कांग्रेस है तकरा कांग्रेस वोट देते, के राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी तकरा वो देते, तो वही रूप से बटा गेलै। के वोट देते से अवस्था नहीं, से अवस्थे ना है। अपना अहाँ हमरा से इंटरव्यू ले रहल छी, किनका सर्वेक्षणों तक करियो जा करके। जी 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 10 गो व्यापारी से पूछियो, ओहिठिया जाके माहौल देखियो, 10 गो होटल में घूमियो, ओकरा से हाय हेलो करियो, देखियो की बात है। तो जे लाखों रुपया खर्च करके देते, जे पूंजी लगबै छै तो पूंजी में खर्च होइ छै तो उ कमाहू के तो सोचते। तो अग्रिम पूंजी लगा रहा है व्यापार संघ में तो उ तो 2 पैसा कमेबे करते, ओकरा तो उद्योगी व्यापारी के सेवा करू से तो ध्येय ओकरा पास में है नहीं। ताहि लागी एहिठाम के बिजनेस व्यापार सब खत्म हो रहा है। अहाँके जते उद्योग सीमेंट फैक्ट्री फलना चिलना दुनिया जहान, लोहा के उद्योग, सोना चांदी का कारोबार दुनिया जहान सब धराशायी हो रहा है। ओकरा क्यों अभिभावक नहीं भेट रहा है, अभिभावक नहीं भेट रहा है, नेतृत्व नहीं भेट रहा है, अस्थायी सरकार नहीं भेट रहा है। 6 महीना साल भर पर सरकार बदल रहा है, अपने सरकार के अपने गिरा रहा है। कोई प्रकार के नीति जे ऐसन होय जेकरा ला करके हम चलाऊ से नहीं होइ छै। 4-5 वर्ष में संविधान बदल रहा है तो ई केना चलते। मध्य प्रदेश भेलै लेकिन मध्य प्रदेश के कए गो अधिकार देले है। जैठिया के मुख्यमंत्री एकदम पंगु भ के बैठल रहै छै तैठिया के मंत्री की करतै। मंत्री कहै छै हमरा पास में कोनो कामे न है, हम कुछो कामे नहीं कर सकै छी, हम केंद्रमुखी छी। ओकरा प्रशासन के मुख्यमंत्री जे है से सैल्यूट ठोके पड़ै छै। तो उ तो ओनाहिते डिमोरलाइज भेल रहै छै। एगो कहे लागी प्रांत है सब जगह, तो ई प्रांत के अधिकार दिए लागी अहाँ देखैत होबै सब जगह आवाज उठै छै, कोनो मधेशे में नहीं। अहाँके बागमती में उठि रहल है, कास्की में उठि रहल है, पूरब के प्रदेश सबमे उठि रहल है, सुदूर पश्चिम में उठि रहल है। तो जबके सबके अधिकार संपन्न नहीं करते तब तक नहीं चले वाला काम है। अधिकार विहीन रहते तो सब चीज विहीन हो जाते। आई देख लियो देश जे जिंदा है नेपाल तो रेमिटेंस के भर पर प्रत्येक युवा खाड़ी कंट्री में मलेशिया जाकर के वो वहाँ जान गमा रहा है और वहाँ से पैसा भेज रहा है। तो देशो ओकरा पैसा से चले छै और पब्लिको ओकरा पैसा से चले छै और सब प्रदेशों में ओकरे पैसा से चले छै। अगर आई रेमिटेंस बंद हो जाते तो काल्हि देश फेल हो जाते। नहीं उद्योग है, नहीं वाणिज्य है। एगो तो अहाँ के मल खाद के फैक्ट्री नहीं खोलि सकै छै। जाहि टाइम में किसान के खेती होइ छै ताहि टाइम में बन नहीं रहै छै, जाहि टाइम में किसान के पानी चाही ताहि टाइम में पानी नहीं रहै छै। कहै छै हम स्विट्जरलैंड के बाद में सबसे ज्यादा पानी का देश है, लेकिन ब्राजील के बाद में सबसे बड़ा पानी नेपाल में है। लेकिन अहाँ देखैत होबै कि गर्मी याम में टोटल जे नदी सब है से सूखि जाइ छै। कोनो खेत में सिंचाई एहिठिया के पानी बाहर जाइ छै तो कहै छै हम पानी जो इंडिया को दे रहे हैं उसमें टैक्स चाहिए। दे वो पानी को रोक करके नेपाल को दो ना, ऐसा ऐसा योजना लाओ ना, उसको कम से कम नहर बनाओ ना, कोसी को कमला से जोड़ो ना, कमला को स्थानीय स्तर पर बृहद बनाओ ना, छोटका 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 संपर्क नहर बनाओ ना। लेकिन ई सब जब तक नहीं होते, एते अबै छै खरबो के बजट बनै छै, अरब नहीं खरबो के, और सब पैसा देखैत होबै कहाँ चलि जाइ छै। अच्छा अध्यक्ष जी, एकटा खाली व्यापार संघसँ जोड़िकऽ एकटा आओर ताहिके बाद हम अपनेके राजनीतिक बात सब सेहो आबि चूँकि अपनेके राजनीतिक बहुत स्वर्णमय इतिहास अइ। चूँकि मधेश आन्दोलनके उपलब्धि एखन संघीय सरकार भेलैए आओर भेलैए, लेकिन अहाँ सब ओकरा अथी रोपने छियै, गाछ रोपलियै, अपनहि सब केने छियै। गजेन्द्र नारायण सिंहके नेतृत्वमे अपने सब काज केने छी लम्बा समय, ओहिपर एबे करब। लेकिन एहिठामके एकटा कहै छी जे व्यापारसँ जुड़ल बात यदि कयल जाय तऽ कहै छी जनकपुरके दोकान सबमे बड़ा महग सामान भेटै छै, एहिठाममे होटलमे महग छै, कपड़ा महग छै, सोना सोना तऽ कथी, सोनाके तऽ एके रेट होइ छै, लेकिन आओर सब चीज महग रहै छै। ताहि दुआरे लोक एतऽ नहि कीनऽ चाहै छै कि बगलमे चलि गेल बर्दिवास कीनऽके लेल, चाहे आओर चीज करऽके लेल, होटलमे खाय चलि गेल, एहिठाम महग छै, चाहे बॉर्डरमे ओहि कात चलि गेल। ई अपनो सबके लगैए कि ओहिना झूठेके हल्ला छै? देखियौ, इंडिया में जाके की कारण है, ज्यादातर इलिटरेट जे आदमी जे है, साक्षर न है, हल्का पढ़ल लिखल है, जकरा ज्ञान न है, तऽ एहिठिया अगर 300 में खियबै छै तऽ जाके इंडिया में 200 में खियबै छै, तऽ ओकरा भारतीय मुद्रा पेमेंट करै छै तऽ ओकरा बुझाइ छै कि 200 में देलक। लेकिन ओकरा नेपाली मुद्रा में कन्वर्ट करै छै तऽ 320 रुपया होइ छै। 20 रुपया बेसिए भऽ गेल। तऽ ओकरा माइंड पर इफेक्ट करै छै तऽ 200 है। और कपड़ा किने के चाहे किराना किने के है तऽ जे भंसार है, भंसार जे आदमी नहियो तीरै छै तऽ बलकियो जे लाके ओकरा दै छै सेहो तऽ अपन मुनाफा जोड़ि के लै छै, ओकरासँ भंसार जोड़ि के लै छै। ई बात नहि कि फ्री दे दै छै। तऽ इंडिया के बॉर्डर पर जे सामान मिलतै ताहिसँ कुछ ने कुछ अवश्य महंगा होतै। लेकिन फेर तऽ आनऽ तऽ पड़तै, आने तऽ पड़बे करतै। और लोग गाड़ी पर चढ़ै छै, ओहि पर चलि गेल, ले आयल, कोई बेनीपट्टी, बासोपट्टी, कोई भीटा मोड़, कोई जयनगर गेल, आ जाइ छै स्वेच्छा से, ओकरा कोनो रोक टोक न है। और ओहिमे के केकरा मदद करै छै सेहो हम नहि कहि सकै छी, कारण हम तऽ देखै छियै, हमसब जाइ छी तऽ हमरा सबके बड्ड चेक होइ छै। आ दोसर सब सहजे रूप से लबै छै। आब ओ सब सहजे रूप से केना लबै छै से तऽ लाबे वाला जाने और ओहिठिया करे वाला जाने, लेकिन एहिठिया ओहिठिया बहुत चेक होइ छै। सर्वसाधारण के बहुत चेक होइ छै। आजकल बॉर्डर पर अहाँके मेटल डिटेक्टर भी लगा देलकै, ओहू दने पास करबाबै छै, तो पर भी टनो टन सोना, टनो टन चांदी, टनो टन माल सब पास हो जाइ छै। तऽ ओ केना होइ छै से तऽ बात हम ओकर विशेषज्ञ नहि छी, नहि हमरा ओकरा अनुभव है, आओर हमरा सब तऽ बीमारी आदमी छी, हमसब ओते बातो नहि सोचै छी। लेकिन जनकपुर के, मधेश के सब जगह के व्यापार धाराशायी भऽ गेलै से हमसब देख रहल छी, अध्ययन कऽ रहल छियै। अभी ओकरा में कोनो सुधार नहि होयवला है। पहिले जापानी सामान जे नेशनल ट्रेडिंग के टाइम में आयल रहे तऽ इंडियो के सब व्यापार बॉर्डर के खत्म भऽ गेल रहे, और वहों के लोग सब नेपाल में अबै सामान किने। तऽ अहाँ देखले होबै ओहि टाइम के जे आवर्जन रहे, जे सिटीजन रहे, से आके सब जनकपुर में उद्योग व्यापार ला करके और ऐसन ऐसन जगह बहुत जगह चल के उद्योग व्यापार खत्म कलकै कलकै एहिठिया। और आजकल यहाँ के व्यापारी सब पलायन हो रहल है, बाहर जा रहल है, कारण ओकरा तऽ बैंक के कर्जा एते भऽ गेलै जे तीर नहि सकै छै। बहुत सोनो चांदी के, कपड़ो लत्ता के बहुत व्यापार पलायन भऽ गेलै। अहाँके की कहू, बहुत व्यापारी आत्महत्या कऽ लेलकै कर्जा के डरे। बहुत आदमी अभी जेल में है, कर्जा एते भऽ गेलै। बहुत आदमी के घर खेत द्वार सब बिका गेलै। प्रेस्टीज तऽ रहै छै कि हमर दोकान में माल है, लेकिन सब वित्तीय संस्था अहाँके की करत, बैंक शुरू में कहत 8-9% ब्याज में आपको दे देंगे, तो ओकरा से ले लेलक और धीरे धीरे ओकरा 15, 16, 18 पर ले गेल, ओकरा कोनो उपाय न है। तऽ एहिठिया के तऽ व्यापार करे खत्म होय के तऽ अनेक कारण है। जी जी। ओहिमे एक के वो कोनो कारण न है कि बॉर्डर के वही पार जाइ छै। अगर एक प्रकार के नीति नियम होय, एहिठिया के उत्पादन एहिठिया बिकाय, ओकरा उत्पादन एहिठिया करे लगे, तऽ एहिठिया के चीज अपने आप इंडिया से सस्ता पड़तै। तऽ एहिठिया कोई चीज के उत्पादन न है, सुई से लेकर के हवाई जहाज तक कहै छै हम पानी जहाज चलायब, हवाई जहाज चलायब। और जे तऽ सरकारी नियंत्रण में जे काम होइ छै ओ तऽ और बढ़िया से चले के चाही। तऽ सरकारिये नियंत्रण वाला कैला पहिले खत्म हो जाइ छै, तऽ निजी व्यापार केना चलतै? राम नरेश जी, और खास कऽ अपने के राजनीतिक बात सब सेहो करब, चूँकि एकटा चुनाव तऽ एकटा बात भऽ गेलै, आ राजनीतिक बातमे यदि बात कयल जाय तऽ कहियो एहन समय रहै जे गजेन्द्र नारायण सिंह असगरे निकलल रहथिन मधेश आन्दोलनके, मधेशके बात करथिन, तहिया अपना सब अपने सब सन युवक सब हुनका सङ्गे जुड़ल रहलै। तहिया लोकके विश्वासे नहि होइ जे मधेशो किछु छै। से आइ प्रदेश बनलै आओर बहुत रास अधिकार सबके जे छै से बात भेलै। तहिया जे अपने सब लगलियै, केना लगलियै मधेशके मुद्दा पर? हमरा सब जे अनुभव केलियै विद्यार्थी जीवन से, तो ओहिमे देखलियै सब जगह भेदभाव है जी। तऽ हमरा सबके टाइममे प्रथम सरस्वती हाई स्कूलमे दंगा भेलै, तो ओहि टाइममे ओ खोजि खोजिके विपरीत जातिवला सबके पिटले रहै। ओहि टाइममे विद्यार्थी सब हमसब छठा सातवामे रहै, तऽ ओ विभेद हमसब देखले रहियै, ओ लड़ाइ देखले रहियै। तऽ हमसब गजेन्द्र नारायण सिंह से जुड़लियै, तऽ हमर सबके मकसद की रहै, प्रदेश एक मिलैके चाही और सबसे नीचा तबका वाला जे एहिठिया जन बनिहार मुसर चमार ई सब जे है एहिठियाके नागरिक, तेकरा नागरिकता भेटै, जे नागरिकता विहीन है तेकरा नागरिकता भेटै। और एहिठिया मधेसी के शासन मधेसी के हाथ से होई, मधेश के जे सुख सुविधा चाहे से मिले, हमर संसाधन हमरे पास में रहे दो, ऊपर से केंद्र से हमरा कुछो नहीं दो तैसे मतलब न है, जे हम संसाधन प्राप्त करै छी से हमरे पास में रहो। तो ओहि टाइम में चुनाव में वोट जनता सद्भावना के नहीं देलकै, लेकिन सद्भावना के जे विचार रहे तेकरा अंगीकार कलकै। तऽ अंगीकार केना कलकै, मधेसी के जे हमसब आवाज उठल रही से सब पार्टी आवाज उठलकै, तऽ मधेश प्रदेश मिललै। हमरा सबके गजेन्द्र नारायण सिंह तक के वोट लोग नहीं देलकै, हारे के नौबत अलै। अंतिम टाइम में बड निराश भऽ गेल ओ कि रामनरेश जी हमको चुनाव लड़ने का मन नहीं करता है, जाते हैं जनता से वोट मांगने तो अनेक रंग का बात बोलता रहता है। लेकिन तब तक गजेंद्र नारायण सिंह के तो वोट नहीं देलकै, लेकिन मसीहा मधेश प्रदेश के उ बनि गेल रहता और मध्य प्रदेश के सिद्धांत सब स्वीकार कर लेलकै, यहाँ से लेके केंद्र तक जे कहियो सद्भावना के नाम नहीं सुने लागी चाहलकै सेहो सुनलकै। तो अभी हम की देखली, मध्य प्रदेश जे कायम भेलै तऽ जे सद्भावना के वोट नहीं देलकै और उहे सद्भावना के उम्मीदवार जे दोसर पार्टी में चलि गेलै, तो उहे लोग उनके संतति मुख्यमंत्री बनलै। हमर वहाँ रौठट के जे केंद्रीय सदस्य रहता उनकर लड़का एहिठाम के मुख्यमंत्री बनलै। तऽ हमर नीति तऽ अंगीकार सब कलकै, लेकिन जन स्वराज के बात एको गो नहि करै छै। अहूठिया मध्य प्रदेश में हमसब ई देखलियै, मधेसी के नाम पर चाहे जसपा होय चाहे कोनो पार्टी होय सब वोट लेलकै। आई राजेंद्र महतो अनेक रंग के पार्टी बदल करके अनेक रंग के बात करके उनको सब दिन सत्य चाहिए, और जे एक बार जे सत्ता के स्वाद चख ले छै तेकरो सब दिन सत्य चाहिए, कोई सत्ता से विमुख नहीं हुए लग चाहे छै। लेकिन कोनो आदमी गजेंद्र नारायण सिंह के सिद्धांतो छोड़े लग नहीं चाहे छै, कहै छै देखे में हम सद्भावना रही, काम से हम दुर्भावना रही, तो इससे कोनो मतलब न है। तो अहाँ देख लो भाई, अहाँ सर्वेक्षण कलू मधेश में जा करके जते सदस्य जे जीतल छथि उनकर अगिला पीढ़ी जे है कोनो न कोनो रूप में सद्भावना में लागले रहे, जी जी सेहे सब जीत के आयल है। तो सद्भावना के नीति के अंगीकार कलकै, गजेंद्र नारायण सिंह के मसीहा मानलकै, जे बड़का बड़का पार्टी कहै छै जे जातिगत हिसाब से जनता के बांटलकै, सेहो मधेश प्रदेश में चाहे जहाँ भी सद्भावना के उ गजेंद्र नारायण सिंह के मसीहा मानबे करै छै, उनकर सिद्धांत के उ अंगीकार करबे करै छै। उनकर जे और सिद्धांत है तकरा उ चूल्ही के भार में फेंक दो, लेकिन उस सिद्धांत पर चढ़ करके उ पार्टी के नेतृत्व हमें अभी लागी चाहे छै। तऽ ओकरा की करबै, ई छुआछूत के बीमारी है, नहीं समय से पहले कहियो भेलैए, नहीं समय के बाद में अतै। कोई नहीं सोचि सकै छलैए पंचायती काल में कि मध्य प्रदेश कायम होते, ई मध्य प्रदेश कायम भऽ गेलै। आब जन स्वराज के बात है तऽ देखबै ओहो हमरा सबके टाइम में तऽ अबै चाहे नहीं रह अबै, अहाँ सबके टाइम में आ जायत। जी आ राम नरेश प्रसाद जी, अपने संगे हम खास कऽ मधेश आंदोलन के विषय में बहुत रास बात करब, एक दिन अलग सीरीज जी लायब, वही पर बात करब। चूँकि अपने के कनिके काल में ई ओरिया वाला नहीं छै, कारण लंबा समय मधेश आंदोलन के नेपाल सद्भावना पार्टी के नेतृत्व केने छी अपने, ताहि दुआरे एहि पर स्पेशल आयब। लेकिन चूँकि एखन जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के चुनाव छै, तऽ चुनाव पर केंद्रित भऽ कऽ अपने संगे बात केलहुँ हेँ। अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँके धन्यवाद है, अहाँ जे हमरा यहाँ बोलैली न, तऽ हमसब रिटायर्ड भेली तऽ कहै छै अथी को छुच्छा को कौन पूछा, अहाँ पूछि लेली हमरा से, इंटरव्यू कऽ लेली, दू आदमी हमर बात सुनते, इहो बढ़िआँ छै। ताहिके लागि अहाँके आओर अहाँके टीवीके बहुत बहुत धन्यवाद छै। अहाँ सब प्रगति करू, आगे आगे आओर सोचियौ। और उद्योग वाणिज्य संघ जे छै से नगर पालिका के मेयर, उप मेयर और अहाँके वार्ड अध्यक्ष बने के सीढ़ी समझले है उ सब कि उद्योग वाणिज्य संघ में आ जाए तऽ हम वार्ड अध्यक्ष बन जाए, हम सचिव बन जाए, मेयर भऽ जायब, हम मेयर हो जाएब, हम उप मेयर हो जाएब। ताहि लागि एकरा दुरुपयोग कर रहल है। जी, से दुरुपयोग के रोकऽ पड़लै। हाँ, ओ दुरुपयोग के रोके पड़लै। तऽ एगो व्यापारिये के दायित्व न है, एहिमे जते भी संघ संस्था है जे अपना के मधेश प्रदेश के चाहे छी भलाई होय, हमर सबके संतति आगे ठीक ढंग से जिए। हम तऽ कहै छी, और हमरा अनुभव की है, हम बहुत जगह गेलो छी, इंडियो बाहरो सब गेल छी, सबसे बढ़िया नेपाल है, चाहे मधेसी के लागी होय, चाहे हिंदू के लागी होय, चाहे जकरा होय। तो उ स्वरूप के बचैयौ, नेपाल के बचैयौ, एहिठिया जे विकृति है तकरा हटैयौ। जी, आ राम नरेश प्रसाद शाहजी छलथि हेँ, हुनका कहलखिन, हुनकर ओ बेर बेर ओ कहलखिन हेँ जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघके जे चुनाव भऽ रहल छै, कतहु ने कतहु समस्या छै, ई समस्याके सबगोटेके मिलके समाधान करऽ पड़तै। एहिठाम जे छै से व्यापारीके नेताके रूपमे विकास करऽ पड़लै, व्यापारीके समस्या बुझऽके रूपमे नेतृत्व आबऽ पड़लै, व्यापारीके सेवक नेतृत्व आबऽ पड़लै, हुनकर कहब छलनि हेँ। ओ स्वयं कहै छथिन जे हम अपना घरसँ जाइ छलहुँ हेँ व्यापार सङ्ग, तऽ रस्तामे जे जे समस्या लऽ कऽ आयल ओकरा समस्या तत् समाधान करिते करिते ऑफिस जाइ छलहुँ हेँ, आ करिते करिते ऑफिससँ घर अबै छलहुँ हेँ। चूँकि हमरा एक रत्ती दोसर काजके लेल जाधरि जनकपुर देववाणी संघके अध्यक्ष रहलहुँ ताधरि समय नहि मिलै छलए, लेकिन एखन बहुत समय मिलै छै। ओकरा सबके कोन कोन ग्रुपोके संज्ञा देलखिन हेँ से अपने सब सुनने हेबै। तऽ एतेक कहैत हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।